प्रणाम। टुडे समाचार में अपने के स्वागत आइश। हम ज्योति शुरू करी प्रथम राष्ट्रीय महाधिवेशन के अगला दिन आए मार्च पास के संबंधी समाचार सब। डॉक्टर सी.के. राउत नेतृत्व के जनमत पार्टी युवा स्वयंसेवक दस्ता प्रथम राष्ट्रीय महाधिवेशन के अगला दिन आए मार्च पास के आज जनकपुर स्थित 12 बीघा रंगभूमि मैदान से शुरू कयल गेल मार्च पास जानकी मंदिर परिसर होइत विभिन्न भाग के परिक्रमा के आज मार्च पास में सहभागी सयो युवा सब डॉक्टर सी.के. राउत के तस्वीर अंकित टी शर्ट आ टोपी लगौने छल। टोपी में जनमत दे अधिकार ले नारा लिखल गेल छल। मार्च पास में जनमत पार्टी के नेता इंद्रजीत यादव, अनिता शाह, संजय यादव लगायत के सहभागी छलथि। शनिदिन भिनसर 10 बजे से 12 बीघा मैदान में जनमत पार्टी के प्रथम राष्ट्रीय महाधिवेशन के आयोजना कयल गेल अछि। महाधिवेशन में 5000 प्रतिनिधि आ 25,000 स्वयंसेवक सहभागी हैत बताओल गेल अछि। संगे विदेशक अतिथि सब समेत सहभागी हेबाक पार्टी के जानकारी देने अछि। धनुषा के कुर्था जयनगर रेल मार्ग में आरो सब किसिम के तैयारी पूरा भेलाक बादो कानून के अभाव के कारण ओ रेल सेवा शुरू हो नहीं सकल अछि। भारत सरकार के आर्थिक सहयोग में निर्माण भेल ओ रेल मार्ग गत आर्थिक वर्ष में संपन्न भेल छल। ओ खंड में संचालन के लेल सरकार खरीद केने रेल 6 महीना पहले आबि चुकल छल। रेल अयलाक बाद संचालन के लेल आवश्यक जनशक्ति आ आर प्राविधिक तैयारी कयल गेल नेपाल रेलवे कंपनी प्रालिक महानिर्देशक गुरु भट्टराई बतौलनि। ओ कहलनि कानून बनलाक बाद तुरंत रेल चलाओल जायत। आवश्यक जनशक्ति आ इंजिन आनऽ लेल भारत सरकार संग समझौता भऽ चुकल कंपनी जनौने अछि। कानून नहि आबऽ धरि इंजिन नहि आनल जा सकैत अछि, तें लऽ कऽ नहि आनल गेल ओ जानकारी देलनि। रेल मार्ग में आवश्यक कतेको जनशक्ति भारत से आनऽ पड़बाक में भारतीय संग समझौता भऽ चुकल अछि। ओ कहलनि ओ सब आब तैयार छैक, हम सब चाहब तऽ तत्काल आनल जा सकैत अछि। सरकार कुर्था जयनगर रेल संचालन के लेल प्राविधिक तैयारी पूरा कऽ चुकल अछि। भारतीय कंपनी कोन कोन कंपनी से रेल सेट खरीद कयल गेल छल। कंपनी संघ के समन्वय में प्राविधिक कर्मचारी 26 गोटे आनल जायत। ओहिमे pilot, station master, power manager, senior traffic manager लगायत के रहत कंपनी जनौने अछि। नेपाली कर्मचारी आ आरो प्राविधिक तैयारी अवस्था में रहल महानिर्देशक भट्टराई बतौलनि। रेल आ कंपनीक सामग्री सुरक्षा के जिम्मेवारी सशस्त्र प्रहरी के हेबाक बताओल गेल अछि। रेल नियमित संचालन के लेल नेपाल आ भारतक प्रधानमंत्री संयुक्त रूप में उद्घाटन करऽ जकाँ छलफल भऽ रहल कंपनी जनौने अछि। परसा के सिरसिया नदी अति प्रदूषित भेलाक बाद दबाव स्वरूप चक्का जाम कयल गेल अछि। वीरगंज के रानीघाट आ रामगढ़वा क्षेत्र के बासिंदा शुक्र दिन चक्का जाम केने अछि। रामघाट छठ समिति के आह्वान में शुक्र दिन भिनसर 8 बजे से आधा घंटा चक्का जाम कयल गेल। ओ सब रानीघाट आ रामगढ़वा जुड़बाक सिरसिया नदी के पुल में बैनर सहित बाट छेक कऽ बैसल छल। चक्का जाम में प्रहरी हस्तक्षेप केने अछि। प्रहरी 2टा बैनर छीन कऽ लऽ गेल। चक्का जाम में सहभागी ब्रजेश्वर चौधरी जानकारी देलनि। भिनसर 8 बजे से 9 बजे धरि रामगढ़वा आ रानीघाट जोड़ऽ सिरसिया नदी के पुल में 1 घंटा चक्का जाम करबाक कार्यक्रम तय केने छलहुँ, ओ कहलनि। मुदा प्रहरी हस्तक्षेप कऽ कऽ बैनर छीन कऽ लऽ गेल, तैयो हमर सभक उद्देश्य पूरा भेल कहि लागल अछि। हुनक अनुसार प्रहरी चौकी रानीघाट आ बाट प्रहरी कार्यालय श्रीपुर 1-1टा बैनर छीन कऽ लऽ गेलाक बादो बाद में फिर्ता केने छल। छठ समिति के अध्यक्ष अधिवक्ता सुरेंद्र कुर्मी सिरसिया नदी बचाव दबाव देबाक उद्देश्य कार्यक्रम राखल गेल बतौलनि। नेपाल में शुक्रदिन थप 288 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 4071 पीसीआर परीक्षण के क्रम में थप 288 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। इस संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,79,388 पहुंचल अछि। तेना थप 127 संक्रमित नीक भेल छथि तऽ हाल धरि नेपाल में 2,73,735 गोटे कोरोना मुक्त भेल छथि। बीतल 24 घंटा में कोनो कोरोना संक्रमित के मृत्यु नहि भेल मंत्रालय जनौने अछि। नेपाल में 3038 गोटे कोरोनाक कारण जान गुमौने अछि। हाल 2615 गोटे आइसोलेशन आ 84 गोटे क्वारेंटाइन में छथि। तहिना हाल धरि 23,06,244टा पीसीआर परीक्षण कयल गेल मंत्रालय जानकारी करौने अछि। नगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखा ट्राफिक नियम उल्लंघन केने बापत तीरऽ पड़बाक जरिमाना के आरो प्रभावकारी आ सहज तरीका से ऑनलाइन मार्फत भुगतानी करबाक प्रणाली के विस्तार केने अछि। महाशाखा प्रमुख प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक जनक भट्टराई एहिसँ पहिने ही ऑनलाइन सेवा प्रदायक संस्था सबसँ सीधे ट्राफिक जरिमाना भुगतानी शुरू भऽ चुकल आ ओहि के निरंतरता दैत अपन बैंक खाता से सीधे जरिमाना तीरऽ जकाँ सेवा विस्तार केने जानकारी देलनि। शुक्र दिन एहि संबंधी समझौता पत्र में हस्तांतरण कार्यक्रम में ऑनलाइन सेवा प्रदायक कंपनी फोन पे प्राली के दिश दिवस कार्यक्रम सापकोटा आ नेपाल क्लियरिंग हाउसली कनेक्ट आईपीएस के मुन्नी राज भंडारी लगायत हस्ताक्षर केने छलनि। ट्रैफिक जरिवाना रकम traffic violation record system TVRS Nepal सरकार के राजस्व व्यवस्थापन सूचना प्रणाली आरआईएमएस आ सेवा प्रदायक संस्था सब बीच में आबद्ध भकर रियल टाइम में संबंधित बैंक के खाता मार्फत भुगतान हुए सिस्टम संचालन के महाशाखा जनौनी अछि। शुक्र दिन से 645टा बैंक तथा वित्तीय संस्था आ 7टा ऑनलाइन भुगतानी सेवा प्रदायक संस्था सब सीधे ट्रैफिक जरिवाना भुगतानी कयल जा सकैत अछि त आगामी दिन में अन्य सेवा प्रदायक संस्था सब संग समेत जोड़ैत जेबाक योजना रहल महाशाखा जनौनी अछि। नेकपा माओवादी केंद्र गृहमंत्री रामबहादुर थापा बादल पार्टी त्याग के जानकारी संसद सचिवालय के करौनी छनि। माओवादी केंद्र राष्ट्र सभा सचिवालय के शुक्रदिन पत्र लिखकर थापा के दल से हटौनी जानकारी करौनी अछि। नेकपा एमाले प्रवेश केने बादल माओवादी केंद्र दल परित्याग केने सूचना संसद सचिवालय में आयल संसद सचिवालय के प्रवक्ता दशरथ धमला जानकारी दिलनि। ओ अखन राष्ट्रसभा के अधिवेशन संचालन नहि भेल अवस्था में सांसद पद खारिज भेल सूचना टासल बतौलनि। संसद पद खारिज भेल राजपत्र में सूचना जारी कऽ कऽ मंत्री परिषद आ निर्वाचन आयोग के जानकारी करल जेबाक धमला बतौलनि। उल्लेख गरेर संसद सचिवालयलाई पत्र उपलब्ध गराउनु भएको छ। अब त्यो पत्र प्राप्त भएको छ, दर्ता भएको छ र यस सम्बन्धमा चाहिँ अब अहिले राष्ट्रसभाको बैठक चलिरहेको छैन। बैठक नचलेको अवस्थामा उक्त पत्रलाई चाहिँ सम्मानीय अध्यक्षज्यूले सूचना पत्रमा सूचना प्रकाशन गरेर सदस्यहरूलाई जानकारी गराउने भन्ने बेहोरा छ, हाम्रो व्यवस्था छ। एहिसँ पहिने बृहस्पति दिन मात्रै एमाले प्रवेश केने टोप बहादुर रायमाझी, लेखराज भट्ट, प्रभु शाह आ गौरीशंकर चौधरी के प्रतिनिधि सभा सदस्य पद खारिज भेल छल। महानगरीय ट्रैफिक प्रहरी महाशाखा राष्ट्र वाणिज्य बैंक संग समन्वय कऽ कऽ काठमांडू के नाग स्थान में नया ट्रैफिक लाइट जड़ान कऽ कऽ संचालन में अनलक अछि। नया जड़ान कयल गेल ट्रैफिक लाइट महाशाखा प्रमुख प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक जनक भट्टराई और राष्ट्र वाणिज्य बैंक के प्रमुख कार्यकारी अधिकृत किरण कुमार श्रेष्ठ स्विच ऑन कऽ कऽ संयुक्त रूप में उद्घाटन केलनि। ट्रैफिक व्यवस्थापन में प्रविधि के प्रयोग कऽ कऽ आवागमन में सहजता आनऽ चौक चौक में ट्रैफिक लाइट जड़ान करबाक कार्य के तीव्रता दैत आयल महाशाखा जनौनी अछि। प्रविधि मार्फत ट्रैफिक व्यवस्थापन केला पर आम सड़क प्रयोगकर्ता सबके आवागमन में सहजता आबऽ के संगे सड़क अनुशासन कायम करऽ आ दुर्घटना न्यूनीकरण समेत हैत एसएसपी जनक भट्टराई बतौलनि। शुक्र दिन से संचालन में आयल ट्रैफिक लाइट समेत कऽ कऽ उपत्यका के मुख्य मुख्य 32टा चौक समेत ट्रैफिक लाइट से ट्रैफिक व्यवस्थापन हेबाक महाशाखा जनौनी अछि। आब एकटा खेलकूद समाचार। इंडियन प्रीमियर लीग आईपीएल के 14वां संस्करण शुक्र दिन से शुरू भऽ रहल अछि। आईपीएल के उद्घाटन खेल में डिफेंडिंग चैंपियन मुंबई इंडियंस और रॉयल चैलेंजर्स बेंगलोर भिड़त। खेल चेन्नई स्थित एमए चिदम्बरम स्टेडियम में साँझ 7:45 बजे शुरू हैत कहल गेल अछि। मुंबई रोहित शर्मा के कप्तानी में मैदान उतरला पर विराट कोहली रॉयल चैलेंजर्स बेंगलोर के कमान संभालत। मुंबई आ बेंगलोर बीच भेल 27 खेल में मुंबई 17 आ बेंगलोर 10 बेर जीत हाथ केने छैक। ई दू बीच के खेल में मुंबई सर्वाधिक 213 रन बनौला पर 115 रन के कम स्कोर बनौने अछि। एम्हर बेंगलोर 235 रन के हाई स्कोर बनौला पर 122 रन के कम स्कोर बनौने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।